राव बरे के छिया तोरा? खखरी नाम अछि। खखरी छै तऽ हम भुस्सा बना देबै अगर भोजपुरी गीत बजलौ तऽ। एहि वीडियो के प्रायोजक छथि सबा कैफे और सह प्रायोजक छथि उगना कैब। गुलाल सोना गे गुलाल सोना गे गुलाल सो गुलाल सोना गे गुलाल सोना गे गुलाल सो गाल रंगबो तो हर आय गुलाल सो चले खेलै ले होरी रंग अबीर गुलाल सो चले खेलै ले होरी। भोलिया कनी बाजा के बंद करा तरो, एकटा कनी तोरा से जे छै से जरूरी बात करबाक अछि। जो तरे खखरी कनी कही त ऑपरेटर के जे बाजा बंद क देते। बाजा ताजा नहीं बंद हेतै, हमरा मूड बनल है, हमरा नाच कर दिया चुपचाप। ओ जनरेटर वाला बाजा कनी बंद क दहक। हाँ करिया कह की कहै छला? हाँ सबसे पहिने त ई कह जे मुंह पर लाल केना भ गेलो, नाक सेहो फूलल जेना बुझाइ छौ रौ, से किया रौ? अरे यार अपना सब काल्हि प्लान नहीं बनेने रहियै जे गुब्बारा में पानि भरि क छत पर से नुका नुका क सबहक देह पर फेंकबाक छै। हाँ हाँ हम त राइते से नुका नुका क सबहक देह पर रंग भरल गुब्बारा फेंक रहल छियै। क्या आदमी के माथ हम बानरक पोन जेना लाल क देलियै, रंग भरल गुब्बारा फेंक फेंक क। फुकना नहि होइ छै वएह सब मारै छियै छत पर से नुका नुका क। अरे यार हमहूँ काल्हि से इएह करैत रही, हमहूँ काल्हि रामभद्रा पोता के छत पर से फुकना में रंग भरि क मारलियै। आब हमरा की पता ओ सार क्रिकेटर छै। अच्छा त ओ कैच पकड़ि लेलकौ? सार कैच पकड़ला के बाद वएह रंग भरल फुकना से तेना घुमा क मारलक नीचे से हमर नाक लाल क देलक यार। आ रौ बोय सार ऊपर से कहैया कि आगू से रोड पर चलैत केकरो माथ पर रंग फेकल ही तो बिना रंगे के पोन लाल क देबू। है अहाँ और के बकवास सब भरल मीटिंग खत्म भ गेल हुए त डीजे बजा के नचनाइ शुरू करी। हमरा बड़ी कैस के नाच लागल है, हमरा नचबाक है गो, बनल मूड खराब क दै जाय गेली अहाँ और। रे जाहिल जानवर ऑपरेटर जल्दी गीत बजा रारी झा वाला गीत चला। कोना कोना बर्दाश्त केने छी तोरा अछैत उपास केने छी। कोना कोना रे खरवान साहब सुन हमर एगो बात ध्यान से, तू सब बाजा पर नीक गीत बजबै जाय जो, ई my बहिनक इलाका छै, साफ सुथरा गीत बजो। ओहि के लेल अहाँ चिंता नहीं करू काका, हम सब खाली टा नीक नीक मैथिली गीत सब बजेबै, कुंज बिहारी सब के गीत बजेबै, भोजपुरी गीत सब तऽ हम सब बजेबे नहीं करब। बजेबो नहीं करी है आ एको गो चोलिया में होलिया वाला गीत सब बजलो तो सार सब हमरा चिन्है छै ने, रिटायर पुलिस इंस्पेक्टर छियै, पूरा खानदान के खिहार खिहार क इनकाउंटर क देबो सार सब। काल्हक मारि में अहूँ रहियै ने? की भेल रहे काल्हि रौ? काल्हि खून अपने देहट गाम में खस्सी कटायल रहे त ओकरे बट्टी लागल रहे, यानी बकरा। बट्टी कथी? अरे खस्सी के बट्टी नहीं लागे छै, जे जते पाई दै छै ओहि हिसाब से कुट्टी लागे छै, वएह वाला। वएह खस्सी वाला बट्टी में एगो कुड़ी घटि गेलै त वएह पर मारि शुरू भ गेलै, त भीड़ के फायदा उठा क ई 3-4 आदमी के एनकाउंटर क देलखिन। ओ my God, ई बहुत निर्दय आदमी छथिन। आ रौ बोय एतबे न एनकाउंटर करऽ से पहले ओकरा दांत सेहो काटि लेलखिन तीनू के। रौ बोय दांत किया काटि लेलियै यौ? की करतियै त एक त सार सब खस्सी के नाम पर बोतो काटलक आ ओहि पर से एगो कुड़ी घटि गेलै। ताहि दुआरे 4-5 गो के पटक पटक के दांत काटि के तहन एकटा कुड़ी पूरा केलहुँ। गोली चलबै तक तऽ ठीक बात अछि, मुदा दांत। अरे हिनका दांत काटे के भयंकर आदत खराब छनि यार। जेल में खूंखार कैदी सबके कै दिन दांत काटि लै छलखिन। एक्चुअली ओहि के पाछू एगो कहानी छै। कोन कहानी छै? जल्दी से व्याख्यान करू ओहि कहानी के। आइ से 27.5 साल पुरान बात छै। एक दिन राजनगर जेल में खूंखार कैदी सब के बीच एगो भयंकर मारि भेलै माछ भात लेल। तहने एकटा सिपाही कहलक ई बात, हम मुदा ओहि दिन पिस्तौल नहीं ल गेल रही, घरे पर बिसरि गेल रहिए, त की करतहुँ, पिस्तौल नहीं रहे त की, छूट गेल रहे घर पर। मुदा हमरा दिमाग में एगो आइडिया आयल, हम एक तरफ से सबके दांते काटनाइ शुरू क देलिए। तेहन तेहन जगह पर कटलिए जे डॉक्टरो इलाज करऽ से लजाए। रौ पाय, पिस्तौल रहते तो ओहो दिन 2-4 गो के एनकाउंटर कहिए देतिए। यहाँ अहाँ सबके बकवास खत्म भ गेल त निकलू एतऽ से, चलू निकलू। अत्ता भोजपुरी गीत बजेबै के रोकि लेतै? रौ बरे के छिया तोरा? खखरी नाम अछि। खखरी छै त हम भुस्सा बना देबै अगर भोजपुरी गीत बजलौ त। हाँ बजेबै, अहाँ के उखाड़ लेबै। रे ऑपरेटर, रोड़ी झा वाला गीत सब बजाता, खोलू खोलू यो राजा जी दरवाजा वाला गीत सब बजा भोजपुरी में। हमहू देखै छियै आइ के की उखाड़ लै छै। रे छोरा रे, चुप भ जो ना रे, गोली मार देथन रे। हमहू देखै छियै आइ के की उखाड़ लै छै। रे ऑपरेटर, रोड़ी झा वाला गीत सब बजाता। रुक सार, इंस्पेक्टर करची लाश के पोस्टमार्टम लेल तैयार कर। रुक सार।